प्रेसिडेंट ऑफ अमेरिकाके आदेश आओर ओकर सैनिक जे छै से 104 लोकके विमान लऽ कऽ काल्हि खना जे छै से अमृतसर हेलीपैड पर इंटरनेशनल एयरपोर्ट पर उतरलै। काल्हिका दिन किया चुनल गेलै, सवाल ई छै। आओर सवाल जे दू जे फोटो जे विजुअल जे प्रसारित भऽ रहल यऽ, जे काफी मीडियासँ काल्हिसँ लऽ कऽ आइ तक छुपायल गेलै, आओर जाहि हिसाबे जे फुटेज लगै छै, सबसँ निर्दनीय घटना जे भारतके धरतीपर जे यू एस के विमान अबै छै आओर अयलाके बाद अहाँके 104 गो प्रवासी भारतीयके लए कऽ अबै छै आ लए कऽ अबिते नहि छै, सैनिक विभागमे विमानमे लए कऽ अबै छै आ मोदीजी चुप छथिन। मोदीजीके हुनका संगम नहायसँ फुर्सत नहि छै। कोलका दिन 40 घंटाके सफर तय केलाके बाद अमेरिकासँ विमान अबै छै भारत, जाहिमे 104 गो प्रवासी भारतीय पहुँचथिन। एहिके बाद काल्हिखना पूरा दिन मीडियामे exit poll plus election plus अहाँके मोदीजीके संगम यात्रा, 3-3 गो ड्रेस बदलनाइके फोटो वायरल भेलै, कहानी चललै, लेकिन कोनो न्यूज पर नहि छै। आइ ओकर विपक्ष आइ जे छै से हंगामा भेलै लोकसभामे। जखन हंगामा भेलै लोकसभामे, जखन सांसद राज्यसभा लोकसभामे हंगामा भेलै, पूछल गेलै, तऽ ओहिपर विदेश मंत्री राज्यसभामे अपने 2 बजे कहलखिन हँ जे यह तऽ अमेरिकाके कानून छै, ई तो इससे पहले भी बहुत हुआ है। सवाल ई उठै छै कि यदि अमेरिकाके कानून छै, अवैध ढङ्गसँ यदि गुजरातसँ 30 आदमी 33, हम जे वीडियो चला रहल छी, जे वीडियो देखायब हम अहाँके, गुजरात एयरपोर्टके छै, 33 गो गुजरातके व्यक्ति, 30 गो पंजाब हरियाणाके, 3 गो यूपीके, मिजोरमके, यानी कि टोटल ऑल ओवर इण्डियासँ 104 गो यात्रीके, जाहिमे 79 पुरुष, 25 गो महिला, 11 गो नाबालिग ई कोर मेम्बरके। आओर सबसँ बड़ा जे सवाल ई उठै छै, जे हिसाबे जे फोटो जे वायरल भऽ रहल यऽ, जे फोटो आबि रहल यऽ दर्दनाक, जे पैरमे हथकड़ी आ हाथमे बेड़िया पहिना कऽ, सवाल ई उठै छै अमेरिकाके प्रेसिडेंटके कि एहन मानवता कहिया? यदि प्रवासिएके अहाँके रूल्स बनेलियै हँ, अहाँ कानून बनेलियै हँ, जकरा पास प्रॉपर वीजा नहि छै, ओकरा जे इमिग्रेशन रूपमे आयल यऽ, ओकरा अहाँ भगेबै या हटेबै, तऽ ओहिके लेल तऽ फेर कोलम्बिया, कोलम्बिया एक छोट सा स्टेट छै। हम बता दी कोलम्बिया कहानी। कोलम्बिया सरकार जखन फैसला लेलकै तऽ कोलम्बिया अपन एयरपोर्ट पर लॉन्च केलकै, अपन हेलीकॉप्टर भेजलकै, अपन विमान भेजलकै अमेरिका, आर ओहिठमासँ जे छै से अहाँके विमान एलै। एहिपर लोकसभा राज्यसभामे काफी हंगामा भेलै। हंगामा हेबाको चाही। भारतके इज्जत प्रतिष्ठाके नामपर मोदी आओर ट्रम्पके जे दोस्ती यारीके जे गुणगान करै छै आओर जे हिसाबे गुणगान चलै छै, प्रियंका गांधी सेहो करतै। प्रियंका गांधीके सुनने छी। मैं ये कहूँगी कि बहुत बातें की गई कि मोदी जी ट्रम्प जी बहुत अच्छे मित्र हैं और मोदी जी ने ऐसे क्यों होने दिया? क्या हम अपना जहाज नहीं भेज सकते थे उनको लेने के लिए? इस तरह से क्या सवाल ई उठै छै दोस्त इंसानों के साथ जे जे बर्ताव किया राज्यसभामे जाता एखन जे है, बयान उनको देलखिन हँ हथकड़ियाँ पहना के विदेश बेड़ियाँ मंत्री पहना एस के जयशंकर आ जाहि हिसाबे विदेश मंत्री को जवाब देना लोकसभामे सांसद सब जे हथकड़ी लगा कऽ कांग्रेस, जखन कांग्रेस यूथ कांग्रेसके वाटर कैनन के उपयोग भेलै हँ, यूथ कांग्रेस, कांग्रेस जे छै से अहाँके बीजेपीके दफ्तर प्लस लोकसभा पार्लियामेंट चलि रहल छै, पार्लियामेंटके बाहर जे छै से हंगामा केलखिन हँ, तखन ई मैटर उठलै हँ। सवाल ई उठै छै कि अहाँके 104 आदमी अहाँके हथकड़ी पहिना कऽ अमेरिकासँ भेजल जा रहल यऽ, अहाँके पता यऽ, अहाँ अपन विमान किया नहि भेज देलियै? सवाल ई छै कि अमेरिकाके विमान केना लैंड भऽ गेलै, यू एस के विमान, बिना अहाँके इन्फॉर्मेशनके? एको गो फोटो, एको गो वीडियो काल्हिखना नहि निकललै, एते अहाँ मीडियाके नहि घुसऽ देलियै। सवाल ई उठै छै, माइग्रेशनके थ्रू गेल छथिन, ठीक छै, माइग्रेशनके थ्रू गेल छथिन, ओकरा जे छै से बारी बारीसँ ओकरा अमेरिका, एहिसँ पहिलुको वीडियोमे जहिया प्रेसिडेंट बनल ट्रम्प बनलखिन, ओकर हमसब लाइव अपन चलेने रहौं चैनल पर, अखनो जे छै से लाइव अवेलेबल यऽ हमर चैनल पर, अहाँ देख सकै छी जे कोन कोन फैसला लेने रहै। ओहिमे हमसब ई जिक्र केने रहौं जे अवैध रूपेण H1 के जे सिद्धांत भेलै हँ, जे 1 फरवरीके बाद जे बच्चा पैदा हेतै ओकरा अधिकार नहि भेटतै, प्लस कानूनी प्रक्रियाके तहत जे भी विदेशी वगैरह अमेरिकामे रहै छै ओकरा बाहर कयल जेतै, तमाम जे छै से हमसब बात करने रहौं। एहिसँ अमेरिकाके प्रेसिडेंटके शपथ ग्रहण जहिया जे पहला भाषण भेलै डोनाल्ड ट्रम्पके। लेकिन सवाल ई उठै छै कि जखन मोदीजीके डोनाल्ड ट्रम्पके दोस्ती यारी एते छै, लेकिन अहाँके 104 आदमीके लेल जे छै से अहाँके पैरमे हथकड़ी आओर हाथमे बेड़िया पहिना कऽ अहाँ हथकड़ी लए कऽ अहाँ ओ जे अखन जो बयान आबि रहल छै जे अहाँके जो व्यक्ति कहि रहल छै जे छै से गुरमीत सिंह जे कहि रहल छै हमरा सबके बिस्कुट खुआ खुआ कऽ 40 घंटा आनलक हँ, एगो आतंकवादी जकाँ ट्रीटमेंट केलियै भारतके नागरिकके। आइ तक दुनिआँके इतिहासमे नहि रहै कि अपने देशके आदमी अपने देशमे उतरलकै हँ, हेलीकॉप्टरसँ लैंड भेलै हँ, आओर एहन जे छै से स्थितिमे सरकार एते भऽ गेल छै कि आँखि बन्द कऽ लेने छै, गोदी मीडिया एते आँखि बन्द केने छै जे काल्हि भरि दिन न्यूज नहि चलेलकै। ओकरा एक्जिट पोलसँ प्लस जे छै से प्रधानमन्त्रीके संगम स्नानसँ फुर्सत नहि भेटलै। सवाल ई उठै छै कि ककरा अहाँ बेवकूफ बना रहल छी? अहाँके अमेरिका सङ्गे एते दोस्ती यारी यऽ, एते सब किछु यऽ, जखन अहाँके पता यऽ अहाँ जे विदेश मंत्री अहाँ गेलियै शपथ ग्रहणमे, अहाँके सबटा पता यऽ। अहाँ कहै छियै कि अखन जे बयान देलखिन हँ, कहलखिन यह अमेरिका का कानून है, इससे पहले भी ये हुआ है। तऽ अमेरिका कानून छै, अहाँ तऽ अपन व्यवस्था कऽ सकै छलहुँ ने। यदि हमरा बुझबाक छै कि हमरा ई डेरा खाली करबाक यऽ, हमरा ई घर खाली करबाक, तऽ हम गाड़ी मँगेबै ने अपन, तखन हम एक जगहसँ दोसर जगह हम अहाँके सामान ट्रांसफर करबै। तऽ अहाँके यदि पता यऽ जे हमर 150, 100 या 14,000, 15,000 आदमी अमेरिकामे रहै छै, बिना अवैध रूपेण घुसपैठ रूपेण जे छै से रहै छै, ओकरा पास कोनो एहन पूँजी, अहाँ जे बुझै छियै कि हमर ई व्यक्ति छी, हमर वोटर छी, हमर देशके नागरिक छी, तऽ अहाँ केना ई गपपर मानि लेलियै? एक कोलम्बिया एगो छोट राज्य छै, छोट देश छै, ओ अपन नागरिकके अपन विमानसँ आनलकै हँ, इज्जत प्रतिष्ठा सङ्गे आनलकै हँ, कोनो पैरमे हथकड़ी नहि, खाली मास्क जे छै से देखा रहल छै। वएहठाम अहाँके व्यक्तिके जे छै से लोक आबि रहल यऽ, पैरमे हथकड़ी, हाथमे हथकड़ी, पैरमे चेन बान्हिकऽ। ई सोचि सकै छियै जे सरकार कते घिन एहन घटनापर अपन निन्दा नहि कऽ रहल छै। जहन लोकसभा राज्यसभामे जखन बयान देलखिन अहाँके विदेश मंत्री, तऽ कहै छै अमेरिकामे कानूने छै। सवाल उठै छै दोस्ती आओर यारीके, दोस्ती यारी कहाँ कतऽ रहए ओहि टाइममे, जखन अहाँ ये मेरे दोस्त है, ये मेरे डोनाल्ड ट्रम्प है, अहीँके दोस्त अहाँके लोकके जे छै से बोरियामे आओर हथकड़ीमे बान्हिकऽ जे छै से आबि रहल छै। सरकार पूरा साइलेंट मोडमे, सरकारके दिल्ली जीतैके भाँज छै, सरकारके संगम नहाइसँ बात छै। कैमरामैन फोकस करो, हम संगम जा रहल छी। 3 घंटामे 3 गो ड्रेस चेंज भऽ गेलै सरकारके, दूधके आरती भऽ गेलै, साड़ी चढ़ा देलखिन। हँ, ई देखा रहल छै, विजुअल देखा रहल छै, लेकिन ई नहि विजुअल देखा रहल छै कि अमेरिकासँ जे विमान एलै अमृतसर, ओहिठाम मीडियाके पाबन्दी छै, ओ फोटो अहाँके नहि लए सकै छी। सवाल ई उठै छै जखन अहाँ बुझै छियै कि यू एस ई अपन इमिग्रेशनके कहानी स्टार्ट केलकै हँ, ओ हटेबे करतै अहाँके जतेक भी विदेशी छथि जे इलीगल रूपमे रहै छथि, ओकरा जे छै से अहाँके हटेबे करतै, तखन अहाँ एतेक साइलेंट मोडमे किया? तखन अहाँ किया अमेरिकाके खतरा करै छियै? एक जगह अहाँ बजटमे अखने देलियै अहाँ, पास केलियै अहाँ जे विदेशसँ जे गाड़ी एतै ओहिमे हम जे छै से अहाँके 20% जे छै से हम अहाँके टैक्स कम कऽ देबै। एक जगह तऽ अहाँ से कऽ रहल छियै, लेकिन हथकड़ी पहिना कऽ लोक अहाँके ओहिठमा आबि रहल यऽ, अहाँ जे कीप साइलेंट छी। विदेश मंत्री अबै छथि संसदमे, कहै छथिन जे छै से ये तो होना ही था। आ जखन विपक्ष सवाल उठै छै, विपक्षके जे छै से बाजऽ नहि दै छियै। अखन किछु कालमे फेर लोकसभामे बजता विदेश मंत्री, लेकिन बजता की? तो राज्यसभामे बाजि गेलथि, या अमेरिका के कानून है, अमेरिका जो है से वापसे करेगा। गोल मटोल जवाब किया? आखिर सरकार चुप किया छै इमिग्रेशन वाला क्षेत्रमे? अवैध रूपसँ यदि भारतीय रहै छै, 44 रुपया खर्चा कऽ अमेरिकाके गले देशके सेहो खाली केलकै हँ, 100 करोड़के बजटमे अपन सबटा खाली करैके बिया होइके, फेर भारत किया चुप छै? किया गोदी मीडिया ई मैटरके नहि उठा रहल छै? सैनिक, सवाल नंबर 1, जे सैनिकके विमानसँ भेजनाइ, सैनिकके विमानसँ भेजनाइ, आर ओहो अहाँके अपन देशमे अपने नागरिकके हथकड़ीसँ उतरनाइ, हथकड़ीसँ बान्हल उतरनाइ। मांस तक ठीक छै, चलू बिस्कुट खुआ कऽ अनलियै ओहो तक ठीक छै, लेकिन पैर हाथमे हथकड़ी बान्हि कऽ मतलब मङ्गेनाइ, ओ तऽ आतङ्कवादी हेतै। आ तखन विदेश मंत्री कहै छथिन कि जे छै से ये तऽ अमेरिकाके कानून छै। काफी निन्दनीय घटना यऽ, भारतके इतिहासमे काला दिन रहै कोलकावला। एक जगह अहाँ संगम जा रहल छी, दोसर जगह अहाँके 125, 100 आदमी छै से अहाँके हथकड़ी बान्हि कऽ भारत लैंड कऽ रहल छै। अति दुखद खबर यऽ। आ एनी बोरिया भरि भरि कऽ एनिए चलत सरकार, एनिए छै से हुनका विधानसभा लोकसभासँ फुर्सत नहि छनि। आ हुनका जे छै से इन्विटेशन यदि अमेरिकासँ आबि गेल छनि यू एस प्रेसिडेंटके, तऽ ओ 2 दिनके यात्रा करबे करता, लेकिन एहि मुद्दापर कीप साइलेंट छथि, विदेश मंत्रीसँ लए कऽ विदेश मंत्रीसँ लए कऽ प्रधानमंत्री तक। विपक्ष जखन हाई तोबा मचलकै हँ भोरमे संसद भवनसँ लए कऽ रोड तक युवा कांग्रेस, तखन जे छै से अहाँके विदेश मंत्री एलखिन हँ, राज्यसभा बजलखिन हँ, किछु काल लोकसभामे सेहो अपन वक्तव्य देलखिन। धन्यवाद सब गोटा, कहाँ तक मिथिला समाचार।